चल चल चल, तो कुट्टी कुट्टी काटे बोता हम। यहाँ से नीक लड़की से कर देब। चल। सरवा छोड़ दे ना, जाए नहीं दे रे। तू नहीं चाहिए। नहीं। क्या? आब हम अते मरते हम जीबै। तू हम लिअ, पी लिअ न, ई पानी जूठा छै, अपन कल पर से लऽ कऽ पी लिअ, नलका पर से हम नहि लऽ कऽ देब। जाउ, सब मिल कऽ हमरा दिमाग सनका। एक तऽ अहाँके भाय दिमाग सनका देलक, आब अहाँ हमरा दिमाग के पचड़ी बनाबे चलि जाउ। भाय? हाँ, अहाँके भाय। की भेलै से मंगरुआ के? की भेलै, जाउ ने, देखियौ गे ने, कांड कऽ कऽ घर में बैठल छै से। कान? कोन दिन छौरी के लऽ कऽ घर में आयल छै। अरे, की बात अहाँ बाजि रहल छी? अहाँके मालूम है हमर भाई एहन काज कऽ सकैया? नहि, अहाँके भाय तऽ धोल धाल मसूर के दाल छै, दाल जे एकदम कुकर में धऽ कऽ दू सीटी मारि कऽ उतार की कऽ भेलै खा से लै छै। बोलैयौ तऽ ओकरा ए बोलबियौ। मंगरुआ। अहाँ बोलबियौ, अहाँके भाय है तऽ दौड़ हम किया बहिन, बोलायब? छोड़ पानी तानी। मंगरुआ। हाँ भैया। ए, की भेलै? भौजी की कहब रे? हाँ भैया, की कहल? ए भौजी, हमरा एते बेज्जत केलक है कि मतलब अहाँके भाई एहन है, ओहन है। की कहलियै? कोन छौड़ी उड़ी के उठा के लिए एली तू घर में? भैया, ओ पुरवैया टोला नहीं है? हाँ। ओ पलटू जी के बेटी के लो एली है। अरे साला, अरे एहन काज तू केहन कैली रे? भैया, हम ओकरा से बहुत प्यार कर छियै, हम ओकरे से बियाह करू। हमर इज्जत प्रतिष्ठा के कोनो ख्याल नहीं? भैया, ओहि लए हम माफी चाहै छियै, हमरा क्षमा कऽ दे, हम ओकरे साथे जिंदगी भरि रहब। ओकरा लेके अगर तू रहबे तो घर में हम रहे नहीं देबो बउआ, से बात तू समझ ले। केहन बात कर छा भैया? से हम- कतऽ जेबै हम, कहाँ रहबै, की खेबै, की पीबै? अब बताइयो, एक बाजार आ एक रास्ता, केना केना के चलबै, बतैयो? पहले केना के से चलबै? पहले से तोरा सोचे के चाही ना कि हम ई कर्म जे करे छियै तऽ फेर रखबै कहाँ, खेबै कहाँ, की करबै, कहाँ सुतेबै? तऽ भैया, घर दुआर तऽ अपन हेबै, इहे में दुनू गोरा रहबै। जते जे तोहर हक है यहाँ पे, ओते हमरो तऽ हक है। नहीं तऽ बाप दादा के जेना, कुल खानदान के जेना इज्जत प्रतिष्ठा से चले ले, ओना ना तू करबी कि एना करबी, बाल बाप दादा के अलग? भैया, ओहि लए हम माफी चाहै छियै, जे गलती भेलै से हमरा माफ कऽ दे। अहाँ आगे से एना नहि होतै। ओ लड़की के रहै दे, हम अपन पत्नी बना के रखे ला चाहै ओ छी। लड़की के बोलाबियो यहाँ, देखियो मुंह मुंह कान देखियो कैसन है से। अरे, आहे ना देखबै ओकरा, कहाँ है? बोलबाओ ओकरा। भाई, तू कोन कोन काज ई सब करैत रहिया, बाप रे बाप! आय, ई शिक्षा रे? पढ़ल लिखल लड़का के ई शिक्षा? आय, केकरा लऽ एली? न एली, नहि लऽ एली तू? पलटू जी के बेटी छथिन। अरे, केकरो बेटी रहे, बिना देखले, बिना सुनले, बिना जानले केना तू लिए एली? जाने छी कते अभी के दुनिया खराब है? भैया, ओते हम बुझे नहीं समझे रहै दे, जे भी होते सब कुछ देखल जेतै। देखियो, देखियो। अरे, हम की रात देखिए? पर अहाँ चुन्नी देखियौ। ओढ़ि के आयल छै, नाक कान कटा कऽ धो दे, नाक कान कटा कऽ धो दे। बताई तऽ तू केकरा ए, केकरा बेटी के? हमरा बेटी के उठा के लऽ एले हन? हैं, तोरा भाई के ई मजाल जे हमरा बेटी के उठा के लऽ? तू कोन जात, हम कोन जात छी? हैं, आ तब तोहर भाई हमरा बेटी के उठा के लऽ एलो हन? भाई के तऽ कुट्टी कुट्टी सरवा के काटि देबो, जो सब बुझाइत हो से, लेकिन अरे, पूछते तऽ छियै ओहे जे भी अभी। भेलै, ओहि लए हम क्षमा चाहै छियै। कथी जमी भेलै रे तोरा सरवा? तोरा मुँह से तू कोन जाइ छै, हम कोन जाइ छी? हैं, तोरा से तऽ ऊँच जाइ छली हमरे? हैं, गाँव समाज में तू नाक कटवा के रख देला। सुनू ना, हल्ला की सुनू करबै ना? बेसी तऽ अहूँ अहें के इज्जत प्रतिष्ठा जात। आराम से बैठ के एकरा समाधान कर लै छी, बुझलियै? भाई के समझा ले, नहीं तो कुट्टी कुट्टी काट देबो हमरा बेटी के, तब नहीं तो उठा के देखल को तो। अरे, हम तऽ अपने ओहि चिंता में मर रहल छी कि सोना जैसन भाई हमर प्लास्टिक प्लास्टिक में जाके सेटिंग हो गेल। बताउ तऽ, अहाँके बचिया हमरा घर में रहे वाला छल है? आय? तोरे भाई से ने पूछे रे, तो हमरा बेटी के प्लास्टिक हो छा? तोरे भाई प्लास्टिक डिब्बा हो, हमर बेटी तो लाखों में एक है, सोना है बेटी हमर, बुझे ना? अरे, अहाँ सोना है तऽ ले जाउ ने अपना घर में, कैला हियाँ ले लिए? हम तो लइए जेबै, मगर तू अपना भाई के भी समझा ले। केहन बात कर छी? हम जिंदगी भरि रखे ला चाहै छी। जिंदगी भर? चुप तू। अरे, अहाँ जे अपन गलती बेटी के के ले जाउ। दोहरा ले ना। भैया, केहन बात कर छै? अरे, ओकरा हम जिंदगी भरि ला राखे ला चाहै छी आ तू कहै छ ओकरा भेज लऽ जाइ ला, केहन बात कर छै? ए चुप सरवा, तू हमरा भैया मत कह। तोरा लेल मर गेलो तोर भैया। साला, तोरा कारण इज्जत प्रतिष्ठा हमर जा रहल है। हाँ, बताबो तू, आके हमरा घर पे इज्जत नीलाम कर रहल है आ तू कहै छी ओकरा रखब? एक रति नहीं रह सके उ। खैर बात देखছি, जे भी भेल ओहि ला बात बिसरि जाउ, हम अहाँके बेटी के रखे ला नहीं, भिखमंगा। खाय के औकात ना तो हमरा बेटी के मेंडेस करबै। हमरा बेटी के पता हो कते खर्चा है से? हैं? एक टाइम खाय छै, साँझ के भिन से खाय छै तो साँझ ला, साँझ के तो भिन से सोचे छै, आ तब तू हमरा बेटी के तू रखबही? ए, सुनू हैं, ना। समझा ले भाई के। नहीं नहीं, सुनू, अहाँ के जे एतबे औकात छल तऽ अहाँ के बेटी एहन करम कुकरम वाला काम कैला? फेर कैला उल्टा हमर सीधा भाई? ना, तू सब चढ़ा बढ़ा के आयल कोहन। उ नहीं जाने छी अहाँ उ के तो बेटी चुन ले जाओ। मिलिया के चक्कर में हमर बेटी अथी न तो ओकरा ओकरो काटबे आ हम अपन बेटियो अरे काटबे। ले जाओ अहाँ अपन बेटी के ले जाओ। ए, चुप चुप, ले जाए दही, तोरा अच्छा लगे हो? ए, कहाँ गेलै? ए? अरे बोलाओ छौड़िया के, बोलाओ, आओ जल्दी एम्हर आओ। अरे भैया, हे, रहै दह। चलू ना। ए चुप ना, फैसला कऽ दै छी अभी। बे, अहाँके बेटी आयल, पूछियौ पूछियौ अहाँ अपन गे, बेटी के। की तू गोर लग अगे क्या संस्कार दे देलियो हन? एकरा पूछ के तू ई काम केली, उठली कदम तू उठली हन? हाँ, कौन चीज में कमी केने चलियो हन? ओकरो से बढ़िया कि तोरा हम शान से शादी बियाह करती। अरे ओतरे भाषण हमरा सुने के, अपन बेटी के लू आ अरे निकलू। शान से शादी बियाह जाउ कऽ देबै तऽ अहाँके बेटी जहाँ खुश रहत ओते ने अहाँ शादी बियाह तू करबै। जाय तो पर तू सोचली जे की है? अरे केहन बात करै छी, जाति पाति के देखे प्यार- जात पात नहीं देखे छै, गांव समाज में सब कुछ देखे, सब तो पान भात बांट देते जगह। पहिले के जमाना में होइ छलै, लेकिन अब के जमाना में नहि होइ छै। नहि। आब रहलै बियाह शादी के, तऽ आइ काल्हि के जेकरा जते मोन भावे है ओते लोग बियाह करे है। और अहाँ जोर जबरदस्ती अहाँ बियाह कराइए देबै बेटी के आ कतौ जाके काल्हि होके कुछ कऽ लेत तऽ अहाँ कऽ लेते तऽ कऽ लेते, उ देखल जेते, मगर एहन क्रम नहि होते। छोड़ दे ना बौआ, हटा ना, कैला तू दिमाग खराब कैले छे? यो जाओ ना, निकलू ना। ए, अपन चल, बेटी चल, के चल, लिया ना, जाओ ना। चल। बाप रे बा, गाँव चल। घिना देलक, पूरा घर के घिना देलक। ल जाओ। ए, देखियो देखियो एकरा समझा ले भाई के, समझा ले भाई के। चल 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 चल, तो पुट्टी पुट्टी काटे बोता हम। यहाँ से नीक लड़की से कर देब। चल। सरवा छोड़ दे ना, जाए नहीं दे रे। तू नहीं चाहिए? नहीं। किया? आब हम अते मरते हम जीबै। तू हमरा टेंशन नहीं है, गांव समाज में तोरा बाप को चले देतो हैं, सीना तान के 10 गांव में तोर बाप के नाम चले हो हैं, आ कोई की कहते काल हो के ओकर बेटी एहन कर्म कऽ लेलके हैं, न जात ने पात के देखलके हन आ छोड़ जात से शादी कऽ लेलके हन। तऽ तू ए, की सोचै देखू। छह हैं? लऽ जाके बेटी के माथा पर ओ बैठा सब दू। में माथा पर की बैठाबे के है? चल तो सब बियाह कर देबो तो चल। हम चल। जब हम अते तू रहब। चलबे के चलबे? बात नहीं बोलू। चल, चलबे के तू चलबे के चलबे? तू चलबे के अत्ते बोल बोल, तू चलबे के चलबे? जाए दे ना, जाए दे ना, कैला मर्डर कऽ देबो तोरा। जाए दे चल। ना, छोड़ ना। तोरा तऽ हम छोड़ दे, जाए दे। चल। भैया। तोरा दोसर शादी कर एक नीक थोड़े लड़की कह देबो। बाबू, भैया। बाबू, अरे नीक लड़की कुछो नहीं, धर्मंगुर लड़की है, तोरा एक नीक नंबर लड़की कह से देबो। कर दे। छोड़। बाबूजी, अहाँ बात बुझू भैया, बात हम बुझू। बात बुझै छी। बौआ, नीक लड़की से शादी कर देब, पढ़ल लिखल अरे से तोरा कर कह देब। देबो हम ना। कह देब। अरे भैया, काहेला तू टेंशन अहाँ लै छह? एक नंबर लड़की तोरा हम कह देबो, एकदम एक नंबर अरे बियाह व्यवस्था। तू हमरा कऽ देबा, हम जेकरा से खुशे नहीं रहबै तऽ हमरा ओकरा बियाह करला से कोन ओकर फायदा? बाप देखनी ला, लंगा खानदान है, घर चढ़ के बेइज्जत कऽ के गेलो हैं। आगे अगल बगल के आदमी सब सब सुनले हमरा काल्हि होबै। बदमाश है ना ओकर बाप है, लंगा बहुत आदमी नीक है। लड़की अहाँके कऽ देब शादी, अहाँ जिंदगी भर खुश रहबै। हाँ। कहबै जे हमर भाभी की कहलकै आ की केलकै आ हमर भैया। टेंशन नहीं ले बौआ। टेंशन नहीं पढ़ाई ले। लिखाई पर ध्यान हाँ, दो ना। पढ़ाई- बाबू, हाँ, अहाँ पढ़े लिखे वाला बौआ छी, जाओ घर में जाओ। चलू चलू, हम खाना बनाबै छियै, गरम गरम आ रोटी सुनू सब्जी। ना, अहाँ कहाँ जाइ छी? अभियो तऽ पानी पिला दिया। बाप रे बाप, हमरा तऽ बुझाया अहाँके कनिया बना के हमरा जे ना उ चूड़ी तोड़े वाला खाली विध अहाँ करब, आर कोनो सेवा सत्कार करै छी? पानी एक गिलास जे पिला देते रहे, कते बढ़िया होते रहे। लोग कहे एते सुंदर कनिया है फन्ना बाबू के, आ कोई सेवा सत्कार नहीं हमर। आउ ना पानी। लाबै छी। लाओ। लिउ। बाप, कते मानदान करै छी अहाँ हमरा। अहाँ एक दिन एक घंटा नहि रहबै तऽ हमर की होत, भगवान मालिक। अपना पर रह जाइ छै ने तऽ इतनी नहि हमरा गुदानै छियै, समझलियै? आ जखन गरज रहै ने तखनो अहाँ नहि होबै तऽ एना नहि होतै, अहाँ नहि रहबै तऽ ओना नहि होतै। प्यारो तऽ अहें से न करै छी हम। हँ हँ हँ, बहुत कैली। आह बाप, कंठ में पानी फंस जाए हमरा, अहाँ हाथ के पानियो नहि हमरा अंदर जाइत रहैया। हँ। की कहै। आ सुनू ने, ई सब जे भेलै से छौड़ा के नीक केलियै ने, छुट्टा छुट्टी करवा देलियै। बहुत अच्छा केलियै। ओकर बहुत बाप देखलियै कते लंगा आदमी बहुत छलै, लंगा बाप। आदमी छलै बहुत। हम सब पढ़ल लिखल समझदार आदमी बतैयौ, आ ओकर बाप देखलियै केना लंगा नहि तऽ आयल छलैया। आ बौआ के अकिल होय के चाही मंगरुआ के, जे हमर भैया भाभी एते पढ़ा लिखा रहल है, अच्छा खासा अच्छा फैमिली में शादी करत, अच्छा खासा से रहत। बौआ के बुझबक चाही, लड़की मतलब गंदा लड़की छै, ताहि दुआरे बौआ के फंसा लेलकै। बौआ के तऽ ऐसे हम प्यार दुलार से हम मतलब कि जे अपना लाइन पर लइए अब अच्छा खासा लड़की से शादी कर दे। आजकल के छौड़ी सब नहि बुझलियै, एनाहिते रहर खेत ऊखी में घूमैत रहल, बढ़िया बढ़िया छौड़ा मर्दाबा। तऽ एही के साथ हम अलविदा चाहै छी और एहन तरह के वीडियो अहाँ सब जरूर देखनाइ। एही के साथ चल छी। जय मिथिला, जय जय मैथिली। दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।